कते धूल मिट्टी उड़े बाप रे बाप काम करते करते। ऐ, भगवान हो श्री राम। विशाल रे विशाल, घर खुलले, छोरा उठे नहीं, पहले बैठा दे। भऽ जेतै। विशाल छै रे, सुतले रहे के अतेक दिन उठि गेलै समझमे ना रे। सुखरा रे सुखरा, देखी तऽ दुनू में से कोई बोली है। कत्तो ओकरा हल्ला करै छी, कते चिचियाइ छी अहाँ? कथी भेल? कोनो कामो तो ओ धंधा अभिये उठतै, ओकरा कोन काम धंधा है? मौसरी उखाड़े हैं? उखाड़ कटा दुखाइयो। नहीं, वो अभिये उठतै, जाले मारन बसती ताले उठतै। आ तते खेसारी आ में खाना बना के धऽ दी तऽ उठि के ओ खा लेतै, फेर जाके सुति रहतै। कामे ओतबे है ओकर, अहाँ सब मैनेज करैत रहू। कलेजा दुखाए, मौसरी उखाड़ी उखाड़ी गटा खेसारी में के धुन नाक में गेले से रात में खोखाई नहीं है। तो एगो- कहियो ना ओकरो उठा उठाओ ना, जाओ ना ओकरो लके जाओ ना। एगो नाको छलै जाम भऽ गेल छेदा, राति में सुताई नहीं छल। तो दवाई लाओ ना, जाओ ना ओकरा उठाओ, ओकरा खेत में भेजाओ, अहाँ जाओ डॉक्टर ला दवाई लाओ ग। दवाई लाबा जाओ से पैसा कहाँ, दम नहीं धर देलक भरि रात खोखी से। अहाँ कहियो ना अपना बाबू के कनी मनी ताले पैसा देते। कते दिन हमर माय बाबू अहाँके सहयोग करत आ देत? आँय, अहाँ कुछो सीखब, कोनो काज करब से नहि हैत। दुनू अहाँके ओहो भाय ओहने हवा, अहूँ ओहने रहू, कोनो बुद्धि नहि फुराइए, खाली खेती किसानीमे लागल रहू। ओना कैला से ने घर बैठ चली है। अहाँके अभी मन खराब भेल, पाइ नहि है तऽ हमरा कहै छी नैहर चलाबे लागी, हम कतऽ से जू दू? आ हमर बाप मतार कते अहाँके देत? नहि देले है। ओकरा कहियो ओकरा निकालू, अहाँ सब कुछो लूरि उरि सीखू, जाउ काम उम करू ग, हमरा ज्यादा टेंशन नहि दू की न तऽ हमहूँ चलि जायब नैहरा। आ अहाँके पैसा उठा उठा के दू, ओहिसँ बढ़िआँ हम अपना माय बाप लग रानी रहब। हैं, से कहू अहाँ हमरा। आब एहन सुंदर बहू के छोड़ के जा हम बाजार में लूर सीख? आब हमरा बोते लूर नहीं। एहि दुनू गधा के, एगो के पढ़े पढ़ाई छोटका छोड़ा के सुखरा के छोड़ा के आइ विशाल के भेज छी विदेश, सार के लेबरे नहि भेज दै छी, तकर बाद ही बुझतै मजा। आब दी पहिने कतऽ गेलै रे सुखरा छी रे? देखियौ ने हल्ला करू ने विशाल के और सुखरा के। बैठल रहू अहाँ खाली ओहने, हमरे सब काम अहाँ। हमरा तक कुछ फुराई है। आइ हम लूरि बुद्धि सीखने रहती कोनो चीजके हुनर तऽ हम साउस ससुरके मोहताजमे रहिती? अखनी 3 दिनसँ खोखी भरल है, मौसरी खोसरी खेसारी उखाड़ै छी, नाकमे धूल पड़ैए, के मजबूरी बुझतै? ई छौड़ा दुनू हरदम खाइ है आ घूमै है। ओ तऽ वाह। शुक्र मराउ कि बटैया खेती करै छै। कथी कहै? उठल आइ कथी कहै छी कहियो। सुतलो पहरा काहे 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 कहले रहै छ। तोरा सबके कोई दोसर काम धंधा ना रहै छौ? बड़का बाप के बेटा छै, सुतल रह घर में खाली अब खाली है। कुकर ने मारते ने सीटी तऽ कान में घुसतो आवाज तऽ हंसोतिए खाली पिठिया उठी है। बन गेली खाय ला? हाँ, जाओ ना खाओ ना, घर में धैल है अहाँ लागी खाना। धैल है? हाँ। आइंदू ना जाने खा के आइए, बरस आइंदू। कर दी। खेत में मौसरी खेसारी झरल जाए तै पर नहीं सुरता। हमरा पढ़ाई पर सुरता हबो तो ओइ पर कला हम ध्यान रखू। आ उ छोरा कहाँ है विशाल? कतऽ गेलो? ए हमरा की मालूम विशाल कहाँ गेली, हम सुतल रहली, हम कोनो उठल रहली से हम जानबे। एकरा दुनू के पेट आ काम एके रही की दुनू मिलल है? कतऽ गेली से एकरा था है आ ई नहीं कह रहल है। मज्जा से सुत रहल है। खाना बोलू, खाना बनि गेल, चलू ने दै छी खाय लागी। अहाँके कोनो काम तऽ है नहीं और अहाँ सबके भरि दिन भरि रात खाली सुतैत रहू आ घूमित रहू। आ उ है ने उ जोड़ चित के लाज सबके लागी, उ जे है ने उ सेठ है ने। अहाँ सबके कुछो नहीं बुझाइए, जे मन है से करू, हम कुछो नहीं बोले वाला छियै। चुप न भऽ गेलै। भाय है, आखिर भाय है के एकरे सब माय बाबू मरि गेलै बचपन में, हमही ने पालि पोस के बड़ा केलियै। आब अहाँके जिम्मा देने छी जकरा टाइम टाइम पर खियाउ पियाउ, पढ़ाइ लिखाउ। आ ओ तऽ पढ़ाइ छोड़ि देलकै, इहो पढ़े है के एमरियो बेर पास होबी कि केना? हम की बेर भऽ जेबो भैया, तोहर क्रिया खा के कहै छियौ, हम की बेर पास भऽ जेबो, मेहनत कर रहल छियौ। ओना ओते माथामे दर्द करे रहो, पगड़ी बांधने छी, कैला माथा पर हाथ दै छै? तऽ भाभी के क्रिया खा लियो। कैला? एकेटा बहू हमरा है, आ तू केना क्रिया खा लेबही? तऽ पास हो जेबो हम की बेर, जइयो सुते। आर सुतबे? खाना नहीं बनल है तऽ कथी करू, केनियो बौआ जाऊ। तो जो सुत रह, जो सुत रह। आइ उ छड़ा आबे है, जाओ खाना बनाओ जाओ। खाना बन जतो तऽ कहियो भाभी के बद। आइ उ छड़ा के आबे है ने साँझ में, कह बोल गेट। की जाने गेली हम, देखियो की है। कुत्तो बिलाई सब दूध के धरे शिखर पर, ई तऽ दूध पी लेती। भले पी लेती, हमरा आरो बढ़िया, हमरा सब फेंक दिए दूध के। कनी रोटी पका दे चारि गो, की हुई बड्डे। हाँ, बड़ रोटी खाए वाला आयल हव, रोटी बना। भात नहीं खाओ, बुखार लागल छल राति में। देह गरम छलै, रातिमे धधकै छलै। थोड़ी जनतै, खाली पैसा पैसा। घरवलाके दुखमे साथ नहि, खाली सुखमे। पैसा रहौ तऽ बोली शॉपिंग करै जैती ओतऽ। टेंशनेमे टेंशन, कथी करू, कुछ समझमे नहि आबै। छौड़ा पहिले आबऽ दी, तकर बाद जाइ छी कनि देख कतऽ गेलै। घंटे तऽ जाइ। अरे कोरफुटा, तू कतऽ छी रे? रातिमे फोन कर छलियै मुर्गी वाला, तऽ कतऽ बिजी छली तू? हमर फोन केला कटै छलियै? ए अभी कतऽ छियै? गाछी दिस आयल छी। कोरफुटा ओते रही है, ओतऽ से टसकिए नहि कतौ, तार गाछी ले रहब, बुझली ना? लू हम अबै छियै, जाइ छियै कोरफुटा के बड्ड मारि मारबै हम। ठीक है ठीक है, लू लू लू। आब ये आबे है, अते दिन तऽ फोन से बात होइ छलै, आब आबे है मिले ले ने। मिले तऽ अबे, आइ गाछीमे जे कोइ देख लो हमरा दुनू आदमीके, तब तऽ फंसा देत कि नहि फंसा देत? कहतै ई हौ के बात से भऽ जेतै। छोड़ू, आब आबऽ दै छियै, जे होतै से देखल जेतै। कथी कर देखै छियै, आबै ताले बैठै छियै, आराम करै छियै। चलते हमरा कथी कथी करऽ पड़े है गे माय गे, हे भगवान, कोन फुटा पर सब पीठ झाड़बे हम। कोइ देखो लेतै। खैनियो छूटि गेलै घरे, आब कथी करू ओहि लए बैठ के कभी चलि एलियै। दूर कोन फुटा चलि एलियै। मरखा जकाँ मारैत रहियै, बैठू ने। हम मरखा जकाँ मारै छियौ? बैठो आराम से। आ गाछी में लिया कोई देख लेती तऽ अते तानि तानि के जे चिचियाइ छियै, कोई सुनि लेती तब। देखो तो हमरा कथी कथी लागि गेल। तोरा चलते सब कोन फुटा लगलो, बुझली ना? सब तऽ हमरे चलते होय। हम कहलियौ एहिमे लगा के अबिहे, ई नहि कहते। हे भगवान, बचा बचा के आबी। पागले छै की आय? हमिये छै गाछी में लगा देने ते। आइयो अहाँ झगड़ा करे ला ने बजौलिए? हम झगड़ा करऽ नहीं एलियै, अहाँ से प्यार करे ला बोलेलियै गाछी में, कि झगड़ा करे ला बोलेलियै अहाँके? अच्छा कोर फुट्टा, प्यार करे ला आयल छी। सुन एगो बात, अतः प्यार त्यार नहीं कर, चुपचाप चल बियाह कर, बुझले ना? ए अतः हम जे प्यार करे ला बोलेलियै य कि एहि ला गर्दन में चाकू लगबै ला अतः बोलेलियै य, तऽ ई अतः मिले ला एलियै य, ई तऽ बियाह शादी के बात करे। कहूँ जे हमर भैया के जे बात पता चलो, कथी सोचते हैं से? अरे कोर फुट्टा, आँय? कथी भन भनाइ छी रे? कथी नहीं, नहीं। मंत्र वंत्र सिखली की? नहीं, का का कुछो, हम इएह बात अहे वाला बात दिया सोचे छलियै, बियाह शादी वाला बात। हाँ तऽ कथी विचार है, कहू ना। बियाह शादी करबै तऽ अभी अभिये करबै? कर करबै करबै, कहिया करबै तऽ? अभी तक तऽ हमर भैया हमर खर्चा उर्चा जोरे, आब हम कमाई धमेबै, कनि 2 रुपया रहतै जेबमे तब ने अहाँके लिपस्टिक सब कीन देब। छौड़ा सबके उहे नौटंकीए रहै छै, लिपस्टिक कीन देब, लिपस्टिक कीन देब। हमरा नहि चाही लिपस्टिक तिपस्टिक, चुपचाप बियाह करू बस। बियाहे करबो आ एना मारबी तऽ बियाह करबो तोरा से? नहीं, अहाँके मारब नहि, बियाह। नहि गई, तू झूठे के प्यार करै छै, हम बुझै छी, हमरा मारै छै तू। हम अहाँके सब नौटंकी बुझै छी, बुझली ना? हमरा से अहाँके बियाह करे के नहीं हबे तऽ सब नौटंकी करै छी ना। करू करू, नहीं कोनो बात, करू जे सुनो, बात हट। सुनो, अहाँ से हम बियाह करे ला रेडी छी। सुनू, कहिया करबै से कहू। चलू तऽ काल्हि बियाह कर छी। ए तऽ लागले काल्हि केना होतै? कनिए सोचबै विचारबै तब ने होतै। अरे कोई फुट्टा, प्यार करे ला तो सोचबे न करले, आ बियाह करे ला सोचे पड़े। हाँ, आ ओना को तो नंबर याद करे ला तो दसो नंबर याद हो जाए एके चोटी में। लू ने तऽ आब हेतै, हम जाइ छी खाना खाइ ले, बर्तन के भूख लगल है। कतऽ जाइ छियै? घरे। कथी करे? खाइ ले। भूख लागल हबे? हाँ। कथी खैबै? दालि भात तरकारी खेबै, सएह खेबै, कथी खेबै? मांस भात थोड़बै के नहि खेबै? ए तऽ ठीक है, जाओ जाओ। लू जाइ छी भरि तब। पेट खाइब। ठीक है ठीक। यौ यौ, सुनू ना एगो बात, कोन फुटा तोरा यौ? उठा उठा के तब कथी कहै छियै? अरे कोन फुटा तोरा, हम राति में फोन करैत रहलियो तऽ कोन छोरी मुंगरी जरे बतियाइ छले? आइ बिजी बताबै छलो। नहीं नहीं, है कोनो क्रिया खेल, हम केकरो से नहीं गप कर, तोरा सिवाय केकरो से गप, तोहर क्रिया खाए कहै छियौ हम। जिंदे में हमरा मारि देतौ कोन फुटा, इहे चाहै छै ना कि हम मरि जाउ आ तू दोसर छोरी से बियाह कऽ ले ने, इहे चाहै छै? बाबू हमर की केहन बात है। कोन फुटा, तऽ प्यार नौटंकी नहि देखो, बुझले ना? साचो हम तोरा सिवाय केकरो से हम बात नहीं करै छियौ, साचो कहै छियौ, तू हमरा पर विश्वासे नहीं करै छै। तऽ तू हमर फोन केला काटै छली? भाई छलै हमर सुतल साइड में, बुझलियै? आ कहूँ जे बतियेतै तऽ हमर भैया के कहि देतै कि नहि कहि देतै कि भरि भरि छोरी आर जने गप करे है, तब अपना दुनू फँसि जैती कि नहि फँसि जैती? हाँ, सेहो बात तऽ ठीके है तोहर, लेकिन हमरा राति के बात करे के मन करते रहे तोरा से। अच्छा ठीक है, जो ना आइ राति में करबो ने। करबी? हाँ हाँ। पक्का? हाँ पक्का। ले। प्रॉमिस? हाँ प्रॉमिस। पिंकी प्रॉमिस? कई बहुत है प्रॉमिस है जो। जाइ जल्दी छी। जो ना, आदमी सब देख दे कथी कर तो जाइ छी, आब भूख लागल, हमहूँ जाइ छी घरे खाना खाइ। आब एकरा चक्कर में भोरे से दांतो ताँत नहीं धोलिया, खानो नहीं खेली। कनी दथिन कोन कहली ती ने, तो कनी ठीक रहती कि एकरे चक्कर में हम भोरे से मुँह कान नहीं धोलिया।